घास काटि देब हमरो भए गेलै कटल। भऽ गेल? हँ। आइयो बौआ हम्म? एतेक जल्दी हमरा से पाछू कहाँ एलियै, लेकिन केना आगू घास काटि लेलियै? काटि लिए कचिया से भाभी। कथी में काटि कऽ रखलियै? बोरा में नहीं राखि देलियै। अहाँ तऽ काटि जाउ तऽ बौआ, हमे आर थोड़े दूर काटि लै छी, हमरा एखन ओतबी भेलै दे- हे हँ। भौजी दिअ ने, काटि दै छी अहाँ। सुनू ने। हम्म? नहि, हम अपने काटबै, अहाँ नहि नहि जाउ। हे दिअ ने, हम काटि दै छी। आँय? भौजी, काटि दै छी, अहाँ बैठू ने, घुमू जाकऽ, हम काटि दै छी। यौ बौआ, अहाँ तऽ बड्ड नीक आदमी छियै ने। हँ। जानै छियै? आँय? हमरा भैंसी छै, गाय छै, तऽ एतबी घास तऽ नहि ने हेतै। हम एहि लए कहलियै जे छै भौजी काटि देबै, बहुते गाय माल छै। कहलहुँ कि अहाँ बिहार नहि करबै? के करतै भौजी हमरा से? अहाँके बहिन यऽ भौजी? नहि, हमरा बहिन तऽ नहि छै। भौजी अहीं कर लिअ ने हमरा है से। जा, हम अहाँसँ बियाह करम तऽ अहाँके भाय की लेत से पहिले बोलू ने। दोसर कर लेतै। दोसर खोजि लेतै? हँ। यौ बौआ, अहाँके जानै छी जे अहाँके भाय ने हमरा जियऽ देतै ने अहाँके जियऽ देत, केहन छथिन से बुझै छियै? नहि कुछो हेतै भौजी। नहि। नहि कुछो हेतै। लेकिन अहाँ सब दिनके ढहनेले रहि गेलहुँ। हम कहै छियै आइ चलाक हेतै, काल्हि हेतै। आँय यौ बौआ, एना जे बुद्धू नाहित रहबै तऽ के छौड़ी अहाँके पूछत यौ? भौजी करबे करतै ने कोइ ने कोइ बियाह। अहाँ कहै छी तऽ अहाँ करबे नहि करै छी। यौ जा, हम केना अहाँसँ बियाह करब? आँय? की करबै? जानै छियै, बहु करै छै तऽ की जे जोड़ऽ पड़ै छै ओकरा? एतेक सिंगार सामान जोड़ऽ पड़ै छै, कपड़ा जोड़ऽ पड़ै छै। आ जानै छियै, चहटगर महटगर सब खाइ नहि लग छै, रातिके आनऽ पड़ै तऽ छै। भौजी घास काटै छियै ने, घासे बेच बेच कऽ हम पूरा कऽ देबै। घास बेच कऽ? तऽ रोजके रोज जे छै से बरगद खायत, चाउमीन खायत। सब कुछो लाबि देबै भौजी। अहाँके माय झगड़ा नहि करत? कथी लए करतै हमर माय? की कहलियै बौआ? झगड़ा केना होइ छै भौजी? जाउ, अहाँ तऽ सबके बुद्धुए रहि गेलहुँ। यौ, बियाह होइ छै ने, हँ, तब अपने सोहाग राति सबटा बुद्धि भऽ जायत, कनिया सिखा देत। जानै छियै अखन बियाह छै नहि ने, तें पूछै छी। आँय? अखन नहि ने भेलै हमर बियाह। कहलहुँ कि बियाह हेतै। गाँव वाली भौजी छी? सुनलियै? हँ। या दीदी। हँ, ललिया ये बौआ। ये बहिन सब हँ। हमरे गाँव के बहिन हमर एलै हन, एखन हमरा काटि दिअ, हम कनि ठीक छै। अपना माय द हाल चाल पूछै छी। ठीक छै भौजी, अहाँ जाउ, हम हँ, काटै एने आने गे, एने आने। सुन ना। बाप रे, हमे कते दिन से हम सोचै छलियै कि आता ने बहिन। बस ना ना, हमर हमर धिया पुता छी, कनै चलि छलै। गेलियै। कहलियौ कि माय कहलकौ कि जे तोरा छोटकी बहिन के बियाह लागल छौ, कहै छौ बियाह में जेबे नहीं करिहे बहिन के। गे, ई की कहि रहल छी गे? बहिन छै छोट तऽ केना नहि जेबै? बियाह दिना जेबै सुबह मे आ बियाह दिन रहबै ओहिके परात भने चलि एबै। तैं ने कहलियौ जेबे नहीं करिहे, घरे मनैहे खाइए सुतल रही। चल, एना तो बुझबे ने, जाइ छै हमर घास लऽ कऽ फेर। सुन ना। की बोल ने। कहलियौ घर वाला कतऽ रहै छौ? गे, दिल्ली मे रहै छै। दिल्ली? पहिने तऽ पंजाब रहै छलौ ने। हँ, आब नहि रुकबो, साँझ पड़ल जाइ छै हमरा। जइहे ना, हमरो धिया पुता कनैत होतै। सुन ना। कहलियौ- माय कहलकौ दसो दिन पहिने कहितही झुलनी के आबऽ लेल। गे, तऽ हम कहै छियै लेकिन नहि बात मानै छै। कहै छै साउस हमर बूढ़ देखै छी केहन छै, तऽ गाय छै, भैंसी छै, के देखतै? आ छोट बहिन के बियाह छौ आ पहिने नहि जेबही, की कहतौ जाहि लोक? दिना बियाह हेतै ने ताहि दिन एक दिन पहिले जेबै, अखन आइ 15 दिन हम तऽ कहै छियौ जेबे नहि करिहे तो। जो। लगै छै बातमे लागल छै, घास कसै। कहलियै कि माय तऽ गेल छलियै ने ओतऽ, तऽ तोर माय कहलकै कि तोरा बहिन के बियाह लागल छौ। हँ, हमरा बहिन के तऽ लागल छै बियाह, तऽ अखन तऽ छै 15 दिन टाइम। तऽ माय कहै छलै कि जे कम से कम महीनो दिन पहिने अइती, आब तऽ दिनो नहि छै बियाह के। जे हमर साउस नहि जाय दै छै, कहै छै एतऽ गाय छै, भैंसी छै, तऽ फेर ओकरा के देखतै? हमर साउस कते बूढ़ छै से नहि देखै छै, कोइ करै वाला छै? तैयो दसो दिन पहिने तऽ जैतही। आ गे, बाल बुतरू कएटा छौ? गे, एगो बेटा छै, एगो बेटी छै। हँ। की भेलौ? ना, उहे कहलियै गे, गर्दन में मोच लागि आ गेलै। तोरा कए गो छौ? हमरा? हँ। हमरा एकटा छौड़ा, एकटा छौरी। ओतऽ तऽ गे तऽ दुनू बहिन के तऽ बचपन के दुनू सहेली रहियै। आ लेकिन एकेटा गाँव में बियाह भऽ गेलै। लेकिन बच्चो देखी भगवान एके रंग देलकौ। तऽ तऽ भरल भऽ गेल, बातचीत करै छी ओ दुनू टा, हम भागै छी। सुन ने, आब दोसर दिना बात करब, हमरा लेट भऽ रहल छै। ठीक छै। जा ले दे। हमहूँ जाइ छी की। हँ, जा। चल एली, घास उठा लेना, चलि जा। आँय, गे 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 घास की भेलै खाली छिट्टा तऽ रखल छै रे मुरी मचरा ई तऽ बुढ़बा खा रहे ललहा रहे हमर घासे उठा कऽ चलि गेलै रे टटीबा रे बजर खसुआ केना हमर घास लगली रे तोरा बज्जर खसतौ तोरा ठनका खसतौ बाप रे बाप आब हमे कोन उपाय करबै रे मुरी मचारा हमर से तऽ आब चारि चोरी के मारि मारतै कहतै गे मौगी गे भैंसी के दूध कतऽ सब लगतै घास नहि देबै तऽ सुखले भुस्सा केना खैतै गे मे हँसुओ लऽ कऽ चलि गेलै जे मारल के काटो लतियै रे मोरे मचरा रे बाप रे बाप डाका पड़ि गेलै रे टाटी बारे। ये भौजी हाँ अहाँके काम भऽ गेल। काम भऽ गेलै? हाँ आब हमर बियाह करा देबै ने लड़की देख कऽ। एहन ओहन लड़की बाप रे बा हीरोइन जकाँ लड़की अहाँ ला हम भौजी करा देबै ने हमर बियाह। हाँ ये हे हमर बियाह लेकिन भऽ एक बोरा घास आन देली हमरा तऽ जब तक अहाँ एहन देवर रहतै तब तक हम आरामे आराम पबैत रहबै। इहो ले ठीक भौजी। छै। हाँ आइए तो छिनिया कते जल्दी घास हेतै पूरा नेने छलियै। सब तऽ कैस लेलियै भौजी। जानलक नहि ने कि हमरा नहि भौजी देलियै। नहि देखलक। ठीक छै ठीक छै हमर बियाह करा देबै। हाँ अहाँ कहब तऽ हम 2-2 3-3 टा करा देब। ठीक छै ठीक छै लिअ की ठीक छै जा।